बाप रे बाप, भरि गाछी आम छल ह आ सबटा आम जे छै एहि दुनूटा पुतोहके कहै छी कि कनी देरके लेल गाछीमे चलि जो, सबटा आम सब लोक सब तोड़ि तोड़ि कऽ लऽ गेलै। अरे कतऽ छियै? हे छिटे छिटा पकड़ू, छिटा पकड़ू। हँ की भेलनि? की भेलनि? क्या बड़बड़ाइ छै? हम बड़बड़ाइ छी? हैं, घरमे बैसल रह न, एकटा गाछ के पूरा आम तोड़ि कऽ लगलै। घरक काज के करतै? घरक काज के करतै? बड़का घर के काज करै जाइ छै। आ ओ कतऽ गेला? छोटकी कतऽ गेला? हे छोटकी, छोटकी छोटकी कथी लए हल्ला करै छथिन? बुझल नहि छनि हमरा से अथी भेल छै, कथी लए हल्ला? है तऽ आम अनलियै ये, ओकरो ने देबै। हँ तऽ ओकरा एहिठाम जाकऽ दऽ दियौ। आ ठीके कहू। हँ हमरा जे देबाक छनि से दऽ देब। हँ आ नीक नीक हमरा दिहै। आ कहलियै की कनिया, कने जे छै से गाछो दिस जाकऽ देख लहक। हँ खसल रहै छै बहुते बहुते, तऽ आनि कऽ जे राखि लेबह तऽ तोरे फायदा हेतै। हिनका पर छोड़ि देने छियनि ने, ई अनहे तऽ हमरा दिहै। आ से तऽ हम दैते छियह। हँ ल, हँ ई आम सब ल। हँ ल हँ ई बड़का, ई बड़का दिअ। हँ ई दऽ हँ ओहो दऽ दै छियह। ई दऽ दे। हँ इहो लऽ ल। इहो दऽ दे। हँ नीक नीक आम जे छनि से हमरा दऽ दो, तकरा अरे बाद दैये दैये ना, दू चारि टा रहऽ दहक ना, आओर लेबह? हँ ई दऽ दो। हँ हँ ठीक छै। एकरा उठा कऽ राखि लऽ। ठीक छै, हम राखि लै छी। नहि तऽ देख लेतै कतहुसँ। हँ तऽ हल्ला करतै। ठीक छै, कहबै एहने छलै तऽ हम की करबै? उठा कऽ राखि लऽ ने, राखि लऽ। ठीक छै, ई जाउ। हँ उठा देबै? नहि नहि, आम उठा कऽ राखि लै छी, नहि तऽ छोटकी मौगी आयत लड़ाइ करत। राखि लै छी बुढ़वा। छोटकी। हाँ बाबू। कनिया कनि पकड़ा ना, कनि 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 पकड़ा छिटा। सर पकड़थिन ना। हाँ आ गाछी गेल छलियै। हाँ तऽ छोटका गाछ नहि छै, हाँ ताहिमे का तऽ सबटा चोर बरोर सब तोड़ि लेलकै, आ बचल छलै ने तऽ सबटा तोड़ि कऽ नेने एलियै, तऽ कनि ओकरा देलियै आ तोरा नेने एलियै। ल सब सड़ल छनि बाबूजी। अरे सड़ल नहि छै। हाँ बेसी पाकि गेलै ने से मीठसँ सबटा फाटि गेल छै। हाँ हाय मीठ देखथिन तऽ ई सब देखै छथिन, ई सब देखै छथिन, ई सब गाछमे कहूँ एहन सड़लै। आ ई गलती से आबि गेलै, एकरा हटाबऽ। आइ देखऽ ई जे छै ई कारी भऽ गेलै ने। हाँ तऽ एहिमे जे छै से मीठ बेसी भऽ गेलै तेँ कारी भऽ गेलै। तऽ दीदियोके एहने आम देलखिन हँ? हटाउ तेहन आम देबै? है जे रहतै सएह ने देबै। आ तोरा हम बढ़िआँ बढ़िआँ चुनि कऽ नेने लिअ तोरा लए। हमरा लए? हाँ यानी कि दीदी केहन से खराब देलखिन? हाँ तऽ एहिमे से देलियै, खराब कथी, एहिमे से सब देलियै। ओ दऽ देथिन ने बाबू? अरे ओकरा छोड़ ना। हाँ कने सड़ि गेल। अच्छा लऽ लचा लचा बेसी तोड़े देलियै। हाँ ओकरा 2 गो 4 गो दऽ कऽ हाँ आ कहलियै बस बस। हाँ बड्ड भऽ गेल, ओकरा लए एते रखने छियै। अच्छा तोरा बेसी मानदान करै छियै ने? हाँ हाँ तऽ खैथिन तऽ चिकन का वाला खा लेथिन। अखन अखन हम गाछेमे खा लेने छलियै, गाछे तऽ खा राख राख। ठीक छै। धिया पुता के नहि देखलखिन? ये कनिया आम कतऽ से आयल हन? यहाँ हाँ अखने बुढ़वा लऽ कऽ दऽ गेलखिन हन, कहलखिन देखै नहि छियै या दीदी ये सब सड़ल छै बुझलियै। बुढ़वा कहलखिन हन की करबै कनिया, हे गाछेमे सब देखै नहि छियै केहन चकटी मकटी भऽ गेलै। अच्छा तऽ कहलियै कि जे आब दऽ आबै छियै तोड़ि कऽ, तऽ दऽ गेलखिन हन। आ एतेक कहाँ दिन हमरा गोतनियोके देलखिन हन। बुढ़वा हमरा बेसी मानै छथिन बुझलियै। कहलखिन बड़े चुप रहू, बड़ मानै। अहाँके एगो बात बताउ, अहाँके जे बड़की दियादनी ये तकरा हम ओतऽ देखलियै हन बँटवारा होइ छलै तऽ कतऽ? अङ्गनामे जखन अहाँके ससुर दै लए गेल छलै हन तखन। हाँ हम देखलहुँ हन अहाँके बुढ़वा जते चिकन चिकन छलै हन सबटा हुनका दऽ देलक हन, आ अहाँके से देखै छियै सबटा खराबहा सब सबटा दऽ देलक। है दूर जाथिन, हम नहि हिनकर बात विश्वास करै छियै। हमर बात नहि विश्वास होइए अहाँ ना? से नहि विश्वास होइए तऽ कोनो बहाना मारिके चाहे ककरो भेज के अहाँ देखते आउ गे, तकर बाद हमरा पर विश्वास है। नहि विश्वास करत अहाँके मैटर छी, अहाँ हमर क्रिया कहथिन तऽ हम सही में चिकन का आम बुढ़वा देलखिन। हम अहाँके अहाँके क्रिया कहै छी हम कनिया झूठ कथी ला बजबै देखै छी गिरही के तर में छी हम झूठ बाजब अहाँके झूठे नून तेल लगेलक मुनसा हमरा नून तेल लगा लगा की कहलकै हन जानै छथिन जे ओकरा कनिया दिए चारि गो देलियै हन आम आ इहो से सरल सरल लोक ओकरा देलियै हन तोरा घर से दऽ गेलियै किया कि तू छोटकी पुतहु छौ ना तोरा बेसी मानै छी अरे बोहक पोता चुप रहू अते आम त देलक हन पहिले ओकरा एको गो सड़ल नहीं छलै एको गो न सबटा सड़ल अहाँके देखथिन त दीदी हां देखै छियै केना खेतै हमर बाल बच्चा देखथिन त ई सब आइ बोहक पोता बुढ़वा मुनसा के कर आ करेजी दुन्नू में के सबटा आम जाइ छी ठुस हां जाके देखै लियौ नहीं विश्वास होइए त जाओ ठीक छै बुझलियै देख देखियौ हे देखै छियै हां देखै छियै सबटा सर हमरा लग हम कहलौ ना जे सबटा हुनका चिकन चिकन देलक हन अहाँ के सरलहबा सबटा दऽ गेल हन आ ये तो बुढ़वा मुनसा के हम हां ठीक बाहर क दै छी आइ बुझ जेतै कि जे हमरा पुतौह से आइ पाला पड़ल हां ठीक छै ठीक छै कहलखिन आइ छोड़बै हां कनिया हां की भेलै गिल्ला कहता छ हां दऽ देलियै ओकरा नीक केलियै हां किछु कहितो छलनि कहतै कथी हैं देख कऽ तऽ मोन एकदम खुश भऽ गेलै ओकर हाँ ई थोड़े हम कहलियै जे सबटा चिकन चिकन तोरा दऽ देलियै उठा कऽ राखि लऽ राखि लेलियै हाँ हाँ राखि लेलियै अरे एहिठाम नहि ने राख जब देख लेता ना तऽ बड़का कलह भऽ जेता अच्छा देख लेता ना कनिया तऽ बड़का कलह भऽ जैता रे बुढ़वा मुनसा बड़का कलह भऽ नहि जैतौ बड़का कलह भऽ गेलौ कथी कथी तू की जे की हमरा भेलैया गेली नून तेल मिरचाई लगबै ले जे कनिया तोरे ले सब चीज करै छियै धरै छियै तोरे मानै छियै तोरे आम बेसी कऽ दै छियै ओहो है की बजै छ तू अंट संट हम की बजै छियै ई आम जे लऽ कऽ दऽ गेलियै मौगिया के ई चिकनका सब हां आ एकरा आ ई सरलाहा लऽ कऽ जे गेलियै हमरा देलक पता ठुस कऽ खो ठुस कऽ बहु पता पगला गेला की हम पगला गेलियै रे अरे खरीद हम पगला गेलियै रे टुनकी वाला खो तू आ कोस करेजी में कर रख आब हम गाछी जाइबो बुझलिही ये बुढ़वा से किया लड़ै छियै ओहो मतरमा अहाँ के जे ई पानि के आम आयल हम निक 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 आम जे चोभा मार मार खाइ छियै सब प्राणी तऽ किया ने पक्षी लेबै अरे ई सरलाहा आम ई सरलाहा आम किया मारै छियै बुढ़वा के ये एना के मारै छियै तीनटा आम खाली हमरा देलकै आम सबटा कीन कऽ अनलहुँ ई पुतहु छै कि हमर दुश्मन अछि तीनटा हमरा अंगना में लड़ाई झगड़ा नहि करू अपना घर जाओ आ ओतऽ लड़ाई के झगड़ा करू जखन आम देलै आयल तखन अहाँ कहलियै जे आम लऽ कऽ दो अइथिन ओने कऽ और सबटा हम किनने छी तीन गो देलियै ने कनिया तोरा खा चुप कोनो पता तू चुप ए निकाल निकालू अहाँ सब आम कथी ला निकालतै नहीं निकालतै आ कहै छौ बेसी अथी नहि काल कर बुझली ना हां रे अरे बाप रे बाप ये मैं गई हां आम दही रे पैसा आइ दिन से तोरा हिसाब के खाइ ले दुआर पर जाके मुँह में हाथ दू वहाँ पोता ए त तोरा मुँह में छोड़ देतौ कहे हमर पुतहु जाके तोरा तोरा मुँह में काहे देतौ आ तोरा तोरा मुँह में बर्फी हेक देतौ किया अहाँ अपना नहि तऽ हमरा दरवाजा पर अहाँ लड़ाई झगड़ा अरे आगा बेटो ओहो आम नहि देबौ ओहो नहि देबौ बुझली ना अरे ओहो तोरा जहर खिया के मार दू बंगक पोता खिया के मार देबौ ओरिया के उठ तू की वाला बुढ़ारी में मारे छै ए अइला हाँ तऽ हमरा दरवाजा पर नहि एना यहाँ की करै छ हम अहाँके घर पर खोलै छली बाबू हां ई आम केना खाइ छ हो खेलियो हन नहीं तोहर कनिया खिया देलको हमरा कनिया खेलको बाप रे बाप भैया दाई बेटवा खो के रारी छुट्टी सा जन सन के हम थोड़ी छियै जे चिकन चिकन आम अपने खैबा सरला आम ससुर के दब हमरा एते कोन धोचिया ससुर के पोता यो भाई होना केना खाइ छै दिमाग अहाँके खराब हो गेल दिमाग तोहर खराब छौ हमर किया रहत खराब सोना केना खाइ छै बुढ़वा सब रे छोरा हम कहै छौ एकरा ल जो हमर ब्लड प्रेशर तेज भऽ रहल छौ देखी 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 नहीं आब नहीं छोड़बो आब एकरा नहीं छोड़बै आब ये केलकै कथी से बात बुझलियै देखी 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 बाप रे हमरा मुंह में काम लगा गए हमरा मुंह में हमरा देखी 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 गई गा छोड़ देना गई देखी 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 ये छोटकी ले ले बाप रे ये मगिया एकदम हमरा मारे मंगला रे तोरा मौगी के हाथ में लगवा में दे तो हमरे के कबू चेर फाटे तो ये की भेल बात पातो की भेल बाबा आम दे सुन सुन जेना हमरा मुंह में लगल तो तैना धिया पुता एकरा मुंह में हाथ तो सबटा हम खरीदने छी ओही बात के लेल अहाँ के बहुत झगड़ा केने छी कत बाबा ल जाओ अपना कन्या के गई केकर सर आम है ई सबटा सर लहाय आम लकै बोहक पोता हमरा द यार हां हमरा की कहल को मर्दवा जानै छी हां जब कनिया तोरा बड़ मानै छिया तोरा बड़ मानै छिया हे ओकरा दुइयो ग्राम द आइए ओ सरल द आइए तोरा चिकन चिकन दगे झूठ बजै छौ ना झूठ बजै छौ खरीद करल के देखी हां त हमर माथा पर हाथ धके क्रिया तोहर मौगी मर जा हमर मौगी क्या मरतै मौगी क्या हमर मरतै मर जातौ जे पुतौ ला खा कमाइ छी से पुतौ मर जतौ रे बोहक हमर माथा पर क्रिया खा ना धके हो हाथ हाथ धके क्रिया खा क्या खेबौ हैं ओ मर जतै त दोसर मतलब तू दूर रह के करै छ ए छोड़ा ओ मर जतै देब एगो के खराब आम देब हां ओ मर जतौ दोसर बियाह क देबौ हम के रखने छी दोसर बियाह क देबौ आम में आम मिला देखी मर्दवा देखी देखी सब आम एक रंग छै कि नै छै देखी देखी सब त एके रंग है हम कीन के आनने छी खाला मौगी हां या पेट भरै छौ तार घुसका से त गबदी मारने रहै छी के धोछिया ए भेलो जो तू अपना ये केलका से तोरा नीक केलका ए नीक केलका टांग हाथ रे तोर लका जे मौगी के सिखेला पर बार बार मौगी के सिखेला पर ए तोरा धिया पुता कोई ना मारतो खाना पीना बंद कर बुढ़वा क्या बुझली ही आ गाछी में टपे रे दिया गाछी में अभी बंटवारा कर ले छै सबटा गाछी सब ल ले अब ये काम नहीं देबो ये काम नहीं देबो आप आम ये देबै के ना गाछी के रे मचम्मा पर त पिछड़ा दो है के वाला के हम पजरा तोड़ देबो ना यार तोरा पीठ पर छो मार सार के पकड़ के काल तू नक्सिला के चली है गाछी समझ गली हां आ तकर बाद हम आम ढाई छै आ देखै छी कोन सेब सब तोड़ ठन जाय छै तकरा धो के चीर देबै सुन ना हम गाछ पर चढ़बौ आ तोड़बौ तू लकी है हां हम लको चल हां तोड़े छियौ ना किया ने तोड़ आ बहु लोग त हां तोड़बे किया ने आई है तू गाछी एना केना तोरा हम खा देबो हम चल लका चल जो हम ऐसन सन रोग है तो जो जो तू तेरा की मार छै रैया बाबूजी कतऽ गेलखिन बाबू बाबू हां नुकाल कथी ल छियै गेलै सब हां सब गेल मुँह कान धो लो आ काल्हि ओकरा सबके जाय से पहिले सबटा आम तोड़ के आनि लिहै नुकायल नहि छलियै कनिया हां हमरा बड़ी तो झाड़ा लागि गेल तें हम हां कथी के डर होइ छलै डर भेल जे कहीं माथ पर मारि तारि देत रह और तो मरि जैतहुँ आ भीतर जे घुसलियै ना से चौकिया तर में झाड़ा फिरा गेलै कने साफ कऽ दिहक अच्छा ठीक छै जाउ तऽ मुँह कान धो ल आ काल्हि ओकरा सबके उठै से पहिले सबटा आम तोड़ के आनि दिहै गाछे बेच देबै हम ठीक छै जाउ ए हमरा मारलक ए नीक नहि हेतै ओकरा हमरे जकाँ एना एना के हाथ करतै हे भगवान चलो तऽ मुँह धो लिहै कल चला दै 10टा बेटा के आशा नहीं करिह या कईटा हेता ऑपरेशन करा लिह कोनो झगड़ा झंझट नहीं हेता काल्हि ओकरा सबके उठै से पहिले सबटा आम तोड़ पकड़ पास आनि लिहै